लो बाप लो बाप लो बाप लो लो बाप लो बाप। कथी खा लेलियै? कते जोरसँ दर्द करै, दलत तले हमरा। आलूके सब्जी खेलियै, ओहिमे पलोल देल ओकर दियल। हालो बापला, कते दर्द करे है। हालो बापलो बा, गे माय गे माय। तब लोने भेजते हैं। आओ बाप रे बाप, बोली कैस कर झाला लागल है। रो बाप रे, कते केना के जेबै बाथरूम? कते दूर था बाथरूम? लो बाप लो बाप, तेना के पाउत हम बाथरूम। लो बाप, तथी ला पलल के थाप दी थेलिए दे मैं के। आ आ आ बाबला, गमा गमा दर्द तले है। आ आ तथिला पलल के तब दी थेलिए दमा। तते ने वर्षा भेलै, पूरा खेतके डुबा देलकै। कहलियै एहि बेर जे बिया बालि रहितै तऽ धान रोपतियै, धान रोपनी सब सबेरे सकाल कऽ लैतियै। आ से देखियौ, बियो नहि भेलै आ पानि पहिलेसँ बरसि रहल है। एबरी बुझाय धानो आर होतै कि नहि होतै? हँ? बतैया के देखियौ, छी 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 छी, केहन बेशर्मी भऽ गेलै। देखियौ तऽ, लोग झाड़ा फिरे है शौचालय के गेट बंद कऽ के, देखियौ शौचालय के गेट खोले के झाड़ा फिरे है। आई छौरी शनिचरी कतऽ गेलै से नहि जान। शनिचरी छा गे गे शनिचरी? बाप रे बाप, गे तऽ सुनता, तोरा पता हो कि बकलेल ही है, ढल्ली है, तकरा पीछे किया नहीं लागल रहै छै? देखी तऽ, शौचालय के गेट खोल के झाड़ा फिर रहल है। ई केहन लगा के रहै छियै अहाँ? नहि बजलो भैया एको बेर। तोरा कम से कम ऐसा पर तो ध्यान रखे के ना चाहिए हैं? हमे घर में ना होमवर्क करै छलियै। होमवर्क करैत रह। एक तऽ बाप जे हो कन मरबा के मरि गेलो, चलि गेलो टी बिदर के ऊपर, ऊपर एहन हमरा ढल्ली माली के गर्दन में हमरा फंसा देलको हैं। आ तकरा आब झेले पड़तो कि नहि झेले पड़तो? ओ तऽ ठीके कहै छौ भैया। तो आब की करबो, हमरा से गलती भऽ गेलै भैया। हमरे ये घर में तऽ हमरा नंग नहि बजलै एको बेरा, चलि एलै अपने। तऽ चलि एतै, पीछे पीछे एतै। देखी ने, पानियो लऽ के गेलै हन कि नहि गेलै हन? ढाली के गेट खोलि के पूछी ने, पानियो लऽ के गेलै कि नहि? आ आ करे हो लोलही बकी दतालगी खुट्टा वाली। पानी है बाप रे, बाल्टीन में। केहन कहाँ कपार में बथा गेल से नहि जान। कोन करम केने रही जे एहन दतालगी मोटकी से बियाह, ढल्ली अंगूठा चूसे वाली से हमरा बियाह करा देलक से नहि जान। की होइए जे तू पूछै छी अहाँ? देखी ना, कहीं सुलवाई तऽ नहि उखड़ि गेलै गे कुथै तखनी से? की भेल? ये तालसिन तते उल्टा ते बतनी बुतनी दऽ तऽ हमरा खिया देली पलोल के थाल दी जे हमरा पेट में दर्द। बाप रे बाप, केहन कहाँ कपार में हमरा बथा गेल से नहि जान। पानि धऽ देलहुँ बाल्टीन गे में। सैचरी पूछी, सुलवाई भऽ गेलै तऽ केला दही खाय लए, चूड़ा खाय लए। हौ, से नहि कहै छै। तऽ की कहै? कहै छै कि काल्हि अहाँ सब्जी करू करि देलहुँ, ओहिमे बुकनी हेतै धरि देलियै, से हमरा पेटमे हिलकोर मारैए। बताई तऽ कैला जीवला ही खा ले, जब ओहन करू तरकारी रहै है तऽ। आ कहै छै आँय? परोड़ोके सब्जी धऽ देलियै ओहिमे अहाँ। तैयो हमरा नहि तिलियल भेल तीन तीन, अहाँ तऽ थिया दै छी हम। क्लियर नहि भेल तऽ जाउ ने, 2 घंटा बैठल रह बाथरूम में। हम तखन कुछो ने जाम पड़ि गेलै, क्लियर नहि भेलै तऽ आँय? गरम पानी दही ने पिए लागे, गरम पानी नमक दही पिए ले। दौलत तोले है ये गमे गमे। भैया हम्म? तोहर तऽ नसीब जरबे कैल जी अथी बती कपार में के साटि देलक तोरा सभी मिल कऽ आ तोरा साथे साथे ने हमरो भोगे तऽ पड़ैया खाय लए बना कऽ दहूँ आगू पाछू में लगल रहूँ हम तऽ एकरा से तंग आबि गेलियै दलत दैया चलू चल चल एकरा ढल्ली मल्ली के कपार में हमरा बथा रहल।